सबके नौत देलियै। हमरा बुझाइ है कोई ने कोई छूटल बुझाइया। हाँ, सात डमरू भैया, डमरू भैया, डमरू काका, डमरू भैया, आ डमरू काका, डमरू भैया, उठा ना। देखी देखी। उठा ना। कथी बोल? सुन ना। सुन ना एहन हो। हो ये ना, सुन ना। देखी तो। आई हमरा घरे चौचन है। हमरो घर चौचन है। जर गिरौ धो। हमरा घरे नहीं है। हौ चला नाटा देलियो। हमरे घरे सबसे पहले आबऽ पड़तो। हमरा नहीं घरे तऽ हमरा घरे पहिने हम तोरा घरे बहु। नहीं, तोरा घरे सर कथी बुझै छी घिच्चा तो नहीं कर जे सोचू के मौका दे छ तो सब रे। कुछ नहीं सोचाय, मात्र एतबे सोचा कि अर्जुन घरे आइ जाके आ बढ़िया बढ़िया आइटम सब आके खाए के है, जेना दूध भऽ गेलै, दही भऽ गेलै, काजू भऽ गेलै, किशमिश भऽ गेलै, छहोरा भऽ गेलै, रसगुल्ला भऽ गेलै, लाल जामुन भऽ गेलै, व्हाइट जामुन भऽ गेलै, ब्लू जामुन भऽ गेलै, कि सब रंग के। अच्छा ठीक है, बहुते आइटम भऽ गेलै लेकिन। हाँ, हमरे घरे बहुत कुछ बनल है। सबोई के खीर, साबूदाना के खीर, भंटा के खीर, दाई के खीर, सहोरा, किशमिश, सब कुछ के खीर। ये तो ये अच्छा ठीक है, कोई बात नहीं है। हैं? होते तोरा वही है जे। मेरी के खीर, हग्गल के खीर, मूत के खीर। पवनी में कहूँ और बात बदल या। अब वो बाजी से कहता भंटा के कहूँ खीर भेलैया। हौ, एकरा घरे अब तो कुछ बन है, कछल किशमिश सहोरा सब खियाइबै। तब पर चल ना। गर्मी के भाव। नहीं खियाबै छौ, मुँहो में हाथ ठुसि देबो आ कानो में ठुसि देबो। ए। खेपते खेपते मारि देबो। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, सांस पर दही हम डिसीजन लेबो आ दुनू ये जाके खो लेबो। पहिने हमरा घरे। हौ, पहिने हमरा घरे, जिया नहीं होय के चाही। हाँ, जो ना एखन दुइये गोरा छै, बहुते हमर कर कुटुम है, आब के एखन बाकी है हकार जो, जो, देते। जो। हाँ, कैला। नहीं तू जियान जो। नहीं चाही, पहिने तू जो, हम अच्छा, जो। नहीं चाही। जो हम तो ना बैठबै। जो तू जो। रे तऽ लइए जो ने उठा के। रे बौआ तू जो, जो हम साँझ में तोरा घरे एबो। याद राखला सबसे पहिने तोरा घरे। हाँ, वेरी गुड। आ तब जइहा चमकी के मतारी केकरा घरे। घरे? केकरा घरे? तोरा घरे जेबौ। एकरा लग कथी बदलो? कथी? से तोरा घरे। ओहने कहलियै या नहीं कुछ सर केहो नहीं देख छी नहीं जीते घर से। हम जाइ छी अखनी, हमरा घरे बहुत काम है, हमरे घर अइहा। हाँ चमकी दोनों तोरे घरे। ओके जो बच्चर गिरौ धक ये गो पेट है आ 10 गोरा बोला बट है। हाँ केना के हम पेट के सम्हारबै, कत कत खेबै? हाँ अच्छा ठीक है, कोई बात नहीं, चौरचन पबनी है देबै दबा के, केकरो ये खेबै 2 गो, केकरो ये एगो, आ कहूँ बढ़िया आइटम देखबै तऽ और चापि कऽ दबा लेबै। जाइ छी जमाइन फाकि लेबै। माय। हाँ। भऽ गेल आब। तैया खीर नहीं चढ़ाबा? चढ़ेबै। एहि छौरी के लिए केकरा केकरा कहऽ लागी? तो हम कहिए तीन तो ओकरा केना कहलहो? हम नहीं कहलियो, अपना संगी साथी के गेले वएह कह के, केकरा से हम नहीं कह। ओ तो हुआ ना कह देते आबे कहते त केकरा केकरा कहते कहते। आ खीर चढ़ाबा? चढ़ाबे। फल फूल धोबे ना? हाँ हाँ धोबे छियो ना। लाउ लाउ सब। हम फल फूल धोबे छियो। छी चौरचन कइने है, एकरा बुढ़िया है तब न कइने है। एते पूरी छिटते। आया माँ। हाँ। सब ओरिया लेली ने? हाँ पाइको गेली, अब एतने है बाकी। हाँ। ला ना छानि लै छी उहो हाल हाल। या ला ना ला छानि ला, तोरा नहीं भेलो? कहाँ जया से बुढ़िया मरले तया से हम पबनी तिहार छोड़ देलिए। हाँ एते एते खाइ छै, आब एक दिन सह नहीं सकै छै। देखू तऽ माय, तऽ हमरा भी तऽ सहल होतै। आ बूढ़ पुरान छलै माय तऽ करै छलैया, आ हमरा भी तऽ ओरियावल होत ओते। ई सब पूरी उरी पकाबऽ हमरा नहीं आबैया। यही कहली ता। तऽ बूढ़ पुरान सहै सही जाइ ओते बूढ़ पुरान रहे हमर माय सबके। देखियौ तऽ अहाँ तऽ आरो हट्ठा गट्ठा छी तऽ केना नहि सहै छी? देखी तऽ 12 गो चीज ओरिया पड़े, हमरा सने फुराइत रहैया तऽ हम नहीं करै बाप छी। रे बाप, अगर मजनी छा तऽ केना सहबा? माँ ये है हमर श्रवण कुमार पूरी पूरी कहै छलै, पबनी भऽ जायत ने तऽ 4 गो पूरी देब हमरो। 4 गो कथी 10 गो लऽ जा, लेकिन पबनी करिया, पबनी नहीं छोड़ा होइ छै। माय, हाँ। यहाँ में बता दू ना तऽ कथे होतै ओन होतै नहि तऽ कहियो उठा लेबै हमहूँ। हम बता देबो। होतै लेकिन देबे कर पबनी भऽ जायत तऽ। देबे करबो। अच्छा ठीक है, जाइ छी तऽ। जा। होतै। ये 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 कतऽ उड़ल छलियै? ये काम छलै तब आयल छलियै अहाँ घरे। आइ हमरा घरे कोनो काम धंधा करे नहीं आउ, चौरचन पबनी ही सामान जतऽ ततऽ ना छिटाइ ही। ये छमकी सामान छिटाइ लेबै तऽ कथी हम लऽ लेब अहाँके सामान? नहीं लेब ना तऽ चलि जाउ। तो हम जाइते तो छलिए केला रोक लेलिए त जा चलि अभी हबे क्यों नहीं छमटी के भा जाइ छी अखने सँ शुरुआत करबै गेट लगा दै छियै हम हलवन में छी केकरा होइया जाउ नहि जाउ दिमाग खराब हो रूपचन में हमरा हिते है अर्जुन में गुंडा हमरा हिते है लेकिन केकरा होइया जाउ हम जाइ छियै जकरा होइया होतै बनि गेल सब कुछ होतै चढ़ि गेल चौड़चन भगवान के ओकरे होइया सँ शुरुआत कऽ देबै हाँ सब ठीक होय है ना हाँ हाँ ठीक होइ छौ बिगड़ उगड़ तऽ कब हम सब आ आम के पल्लो सब आम के तोड़ै छी अपने हबे करी तोड़ लै छी कनि केरा के पत्ता काटि ले गे हमहूँ करबा कथी करबै ए ना ए नहीं ना आई को लेने छी तऽ काम बिगाड़ छै दाइ सहल देखै छी मुँह कान लटक गेलै तऽ हाली हाली कऽ देबौ तऽ हाली हमरा हम कह लेने छी बेटी के हम ने बबनी ध्यान देना नहीं कर हमरा नहीं अभी करे हमरा लुइरे नहीं भगवान देने तोरा बियाह होतु तऽ लुरि सीखी अभी नहीं सीख पड़तै हन किनते से लुर सीखबी तब ना ससुरा में जा नहीं खिनते से सीख पड़तै चुप ओ छी देखते देखते दाइ के मुँह देखी न जो ना छोड़ि दे रखन पत्ता उतारि दही जो जो आम के पत्ता तोड़ के लागो बड़ कामे करबै तऽ कथी आम के पल्लो अपना गाछी में से जो ना जो ना। जो जल्दी दौड़ के ला ना आ आ कनिका लोटा में पानिओ लै है भेलै माय यार हाँ हाँ भेलै लोटा में पानि लाबऽ आ ओहिमे पल्लो धऽ देबै हाँ आ ओहूमे सेनुर लगतै कलसोमे कलसो में हाँ। हिया रह दै छी सामान सब रहत ने ओहि घर में होती कलसा आज जल्दी जल्दी साँझो नहीं हुई है जना बुझाइ भूख लागल बड़ी कस कऽ बड़ होते तऽ एक से डेढ़ घंटा होते सब हम फुटलहबे पूरी खेबै देखै छी तऽ केना ने केना होइया कोइ छूटल तऽ नहीं कह के गेलै तऽ कथी भेलै कोनो हम बड़का भोज करै छी थोड़े हम अकेलो सठा देब मुदा चौरचन के माहौल हो केना भाई चल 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 गोर हाथ धोआ चल कत कत रहो ए चौरचन है नहीं अपना घर है ए दूगो पूरी चाट दी आ, तोरा घरे चौरचन हो हमरो घरे चौरचन है चल ना पहले हमरा घरे दूगो सबसे पहले तू अइला दूगो चापा अरे भाई तू छोट छे पहले तू चल दूगो हमरा घरे चफिया तकर तू बाद पहले चापा कैला कि तू बाछा ओ ना नहीं होतो ओ ना नहीं होतो हम अपना घर से पहले स्टार्ट करै छी तकर बाद कतौ खाइ छी बुझले तो तोरा हम अपना साथे में खिया देबो आ तकर बाद हम तोरा साथे खा लेबो भाई तू अपना घर में पहिने खाइ छा तऽ हमहूँ अपना घर में पहिने खाइ छियै तूहो नहीं जाइ छी ना नहीं जाइ छी तऽ हमहूँ नहीं जाइ छी बाही लाइन दै छियौ बैठ नहीं चल ना हमरा दूरा पर लाबि दो दूरे पर बैठ रहिए नहीं खेबा तऽ जा बस सार सब भोर सब मूड सन कइने है मन करिए एकरा फारू कि ओकरा चीरू खून सवार होइया कूल डाउन कूल डाउन डमरू के तऽ कहि देने छी कि बा यहाँ तऽ सबसे पहिने हमरे लग खैहा जाइ छी कहि दिअ कि बनि गेलै सब चीज आ साथे लेनही चलि एबै माय ये नहीं भेल आउ ना भऽ गेलै दैया के दैया कते सुंदर लगी हम कते क्यूट लगे हमर दादी चुप न गे मम्मी गे कथी भेल आउ देखी ना कते क्यूट है ये माय ताई उरी है लू माय लू आउ जल्दी बैठू भऽ गेल सब आ, भऽ गेल लू अहाँके तऽ मुँह कान सब सुखा गेल सब चीज हाँ भऽ गेल आरो कुछो कमी है नहीं कमी न है ओहूमे हेबो पूरी झाँपि देलियै कहलियै गर्दा उर्दा खूब करतै रुपचन मा चरा ये दैया भऽ गेलै पूजा हम चुप ना बैसे ना साइड में अच्छा होते होते ले ले पूजा कर काकी कर ये दैया कर कर बढ़िया जी बेटी दाई उड़े पहिले कलसा पहिले कल सा हे आजू मिथिला में घरे घरे चौरचन होइ छैन चौरचन होइ छैन हो हाथ उठाबै दया कृपा कयने रहिया हे चौरचन हमरा पुतोह होइ पर, छैन हमरा पोती पर, हे हमरा बेटा पर घर द्वार के सबके रक्षा करिया हे आजू दीना मिथिला में घरे घरे छाछी। चौरचन होइ मुँह सम्हार के। छैन सब दह कनिया सब हाथ उठेतै काकी हिनका नहि कहऽ पड़तै बुझै छियै हेतै चौरचन पवनी बरु भारी हाथ उठाबै छै जनकपुर वाली काकी हे चौरचन पवनी छै बरु भारी हाथ ई लऽ कऽ, हल्दी लऽ कऽ गोर उठाबै लगतै। छै जनकपुर हाँ, वाली तू ला ना एक तौले बोल हे नारा मिठाई पकैया पुआ हे मारा मिठाई पकैया पुआ आजू मिथिला में घर घर सबको गोर लाग। चौरचन गोर लगता गोर लाग पूजा भऽ गेल काकी गाय हमहूँ गोर लागि जाइ छी देखी तऽ पहिले हमरा नहि केना कोरी लऽ गेला कनिया लऽ गेलै लाठी लऽ लेलियै कुत्ता सब खिंगारैत रहैया हमरा तै लए गोर लागल दवाई के हमहूँ गोर लग हे भगवान आब हे, देखिए, हे, हमर चल, बेटा चल, अति चल, तब हे, ना गोर ऊपर लगै छियौ। भंगतै। जा हमरा घरवाली के सतगुर आब बताओ ताले ओने रह दो अभी नहीं उठतै एगो ताले नहीं हमर बेटा ते के भंगतै तब हाँ तब बेटा कथी भेलो काका कतऽ जाइ छ राजा हम बुक छियो आइ केकरा घरे बेटा चार पाँच कोई हम बुक भऽ गेल छी हम तोरा ओहि आइ नहि जा सकबो तऽ केना करै छै बेटा कोई नहीं जा रहल है काका हम ओहिके ठिका लेने छियो हमरा लोग तऽ भोरे में कहि देने है तब जाइ छी ओकरा ओहियन हम जे नहीं जेबै तऽ कथी कथी आदमी सब आदि जवान के पक्के न है ए सार जना जाते तू जाते अथी भऽ गेलै 10 गो धिया के बाव भऽ गेलै पक्का पक्की जवान पे अटकैया साले जा, भाग। हम खुद खा लेंगे हम बुझै छियै हमरा घर कोई नहीं खेतै एगो हमर डमरुए भैया है जिग्गू भैया उहे खेतै जा हे तू हमरा घर अइला भाई तऽ हमरा बहुत तो खुशी होई है अच्छा अच्छा कोई बात नहीं कोई बात गए काकी हाँ हे फटे फटे बेर तोरे वजह भोजन करे छियौ अखन ओहो छमकी के बात पर तोरा पोती के बात बड खुशी के बात है। ओ डमरू हम तोरा कोनो सहयोग नहीं करै छै के देख देख केहन बात बजै छै केहन बात बजै छै तू रोपचन रौ रे तोहर बोली तोरा बाबा के बोली बहुते बढ़िया लगैया हम तऽ तब ने अयलियो दौगते तोरा भैया नहीं, नहीं। दोसर भैया नहीं गेलियो एना 11 12 गोरा घर जे जाय पड़तै हमहूँ सब पहिले ना अपना घरे खेबा तब दोसर घरे खेबा ओहे ते घर तोरे घरे ठीक है ठीक लाओ ना जल्दी हे वो छोरा कौन अर्जुन अम्मा अर्जुन कहाँ हाँ कहाँ गेलियो ओकरा ओहिए कोइन फटे चोटियो होइए जे तरक देबै अब गप दूध के खीर बनाना ला ना देखी तो याते हमरा कहियो तो एगो पूरी धऽ ले यानी आय एगो पूरी कहि कनिया के लऽ जा अरे बा तू बात नहीं बुझै छी हैं 10 गोरा ओहिए जे देने हे नौता आ 10 गोरा ओहिए नहीं खाइ जेबै ओहिए जे कोंचि लेबै तऽ फोन ओकरा ये कथी खेबै ओ हाँ हाँ लिउ लिउ आ 10 घर जाय पड़तै 10 आदमी के नत नहीं ता हाँ ताहि दुआरे शुरुआत अखन एके गो से करै छी बुझलियै जे मन होइ छै से- मन में दुख नहीं करे कथी नहीं हो नहीं कर दुख लग कला करते हो हाँ तू एला ना सबसे बड़का बात उहे है सुना हमरा तो जल्दी देख तो कोई वैल्यू नहीं करी हाँ लेकिन जे कही चौरचन पबनी में खीर के बनी रे और मम्मी बड़ नीक बने बड़ टेस्टी हो जे कहे हम सब सबात रहै छी पबैत जेना दोसर घरे जेबै ने तऽ ओकरा के सबात पेबै हम तेसर घरे जेबै तऽ ओकरा पौरका जे गेल रहियो कंडा के तरकारी रही बना देने हमरा नहीं बढ़िया लगे हाँ केरा सेब कुछ होला बात कह हो तो खाइ दे पहिने खाना दबा के वो दूसरो घरे खेबा आ हमरो घरे खेबा तब ने बढ़िया लगतै हमरा बौआ डमरू कैला ला जाइ छा खाउ ना खाइ छी काकी गए अस्थिर अस्थिर कहबै कि हम दुआ के धलू मुँह में कैला लऽ जायब हम रूपचन के घर में लऽ जायब हम गाय काकी जेहन बात बजै छै राजू ने चलि एला देखी देखी सर देख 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 रे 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 देख देख कथी रे कथी रे कथी ई हमरा कथी रे सार ई सार हमरा कहलक तोरा घरे सबसे पहिले आके खबो केकरो घरे नहीं जाबो आ तब ई माखन चोर बढ़िया घर में नहीं नहीं चल खाई के खाई देती नहीं। रे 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 कनी तामस कंट्रोल कर बुझली ना अपना घर में देखिए कते अपना घर में हां कते अपना घर में तो कोई ना चीज कह देबो आ नहीं करबो फायर नहीं देबी हम देखै मैं बाहर में मिला मिला बाहर में साले को रे सराय करा करे लानी आला हमरा घर पहले रे एक एगो पूरी खेल कौआ ए कते एक को हमरा खीर में माछी एक गला के खाती वो आय खोजत खोजत हमरा टांग टूट गेल। चल न चल न कैला ना खिसियाइ छै अबैया त खाइए लेली हम। तू तोरा हम राजा कोला जा रे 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 फेंक देबै लेकिन आब एकरा हम कहियो जिंदगी में नहीं खिएबै। गद्दारी ई जबरदस्ती होइ छै देखी त हमरा मन होत ककरो होइया जाके खा लिअ त नहि त नहि ई दादागिरी अपना आप के जमबै अपना आप के बुझी गुंडा छी। देखी त नहीं जिया नहीं जिया हमरा घरे खाए तो जहर तोहर मिला देत मार देत। नहीं जेबे हम बोर देख त केना उमै कहलक मारबो करल ओनारो पिता जते जइए आई पबनी आज जे खाए त पूरी आरो बैठ बैठ नहीं खैबे हम जाइ छी मुँह का नहाय पर भंटा के खीर भंटा के भऽ गेलै कि नहि भंटा के खीर खाइ छी हम दोसर ओइया जाइ छी। हम ना यार उ केना एलै बमैक क तेने दोसर गोरा ओइया नहि जेबै त एतै बमैक कते गोरा त घरे होतै पहुँचल। जा है हल्ला नहीं करे है पबनी तैयार है हल्ला नहीं करे ये गैया गई गैया आब नहीं नौतबे। बाप रे पबनी तैयार में हमरा टोला में मार नहीं होते तो पबनी तैयार नहीं होते। यो खाली क्या ई हां वाह अपने कोई कम ओइ क्या अपने कोई क्या हम खाइ छी।